चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। नमस्कार, कार्यक्रम चटमंगनी पटबियाह में अपने के स्वागत अछि। दर्शक लोकनि, हमरा सबके ई कार्यक्रम के कथा वस्तु काल्पनिक अछि। जब किनको दैनिक जीवन संगे मेल खाय तो एकटा संयोग मात्र हैत, अपने सब एकरा अन्यथा रूप में नहीं लेबै। दर्शक लोकनि, एकटा बात इहो सत्य छै जे कोनो दू व्यक्ति के मुँह कान एके रंग मिलनाइ इहो एकटा समस्या के बात छै। कैला तऽ कोइ चोरी करै छै, कोइ मारि खा लै छै कोइ, ताहि दुआरे ई एकटा समस्या भेलै। ताहिसँ लोक कहै छै जे खेत खाय गदहा आ मारि खाय जोलहा। वास्तवमे बिल्कुल सत्य छै। तऽ एहने किछु घटना अपने सबके बीचमे परसऽ जा रहल छी। विश्वास अछि जे अवश्य अपने सबके नीक लागत। बेस, तऽ अपने सब देखी कार्यक्रम चटमंगनी पटबियाह। My, गे my, my, गे my. My, गे my, कतऽ चल जाइ बुढ़िया? जब भी आबै छी तभी घरे नहीं रहैया, हमरा भूखले सब दिन छोड़ दैया। जखन पढ़ऽ लए जाइ छी खाने नहीं रही बनल, आ टिफिन में आबै छी तऽ बुढ़िया घर ही नहीं रहे। ई बुढ़िया तऽ हमरा मारि के खा गेल, भूखले हमरा छोड़ के भागि गेल। बौआ छै, चलि एले, एक लोटा पानि ला तऽ गोर धो लै छी। भऽ गेल घूमल तोरा? आइ रे, तू एना टेरियाल जकाँ केला बजै छै? बाजू नहीं तऽ, जब जब पढ़ऽ लागी जाइ छी तऽ खाने नहीं रही बनल, आ टिफिन बाजी में अबै छी तऽ भनसा घर में ताला मारि के भागि जाइ छै। जा रे बेटा, बेसुरता भऽ के हम बाड़ी में चलि गेल छलियै जरना लाबे। अच्छा हो, पानी ला गोर धो लै छी, तब हम तोरा खाय ला दऽ दै छियौ। बेसी पोलोसी नहीं लगो, आनि दै छी पानी, गोर धो। जो बेटा जो, ताल तू बैठ, हम अबै छी गोर धो के तऽ खाना दै छी। हाँ। भाई नहीं कसाई है कसाई। तऽ हम करू तऽ करू की, हमर बात तऽ कोइ सुनबे नहि करत। कहैया जे जेहने अपने नाम हो चौपट तेहने तू चौपट छै। लेकिन कते हम बर्दाश्त करू? आब हम बर्दाश्त नहि करबै, चाहे जे हो। करू हम आ जस पाइत उ, कमाउ हम आ नाम कमायत उ। ई भाई है हमर की कसाई है से हमरा कुछो नहीं फुराई। रे बेटा रे, लेकिन एको चौपट काका बुझायो के जत बजा लेबही त। जा। से हमहूँ बर्दाश्त करू। ओ चौपट लाल काका, ओ चौपट काका, कनी घर आबऽ त, माय बोलबै छौ। ए टुनटुन से। हाँ हाँ। ई छोड़ा टुनटुन हल्ला करे है, पक्का हमरा बुझाइया भौजी होते कहने जे चौपट काका के हल्ला करही। जाइ छियै, हमर बात तो ओना कोई पतिएबो नहि करत, कहीं भौजी हमर बात पतियाय। एक बेर जाइ छियै भेटे कऽ लिअ। वाह घुमलो गे माय, वाइलो वाइलो। कहाँ? या आइलो। गोर लगै छी भौजी। हाँ बौआ, खूब खुशी रहू। बैठू त या। कैला बजलियै? बैठू न, कहिना बतियाइ छी अहाँ जोरे। बतियाए के मन तऽ हमरो बहुते अहाँ जोरे। अच्छा बैठू बैठू बैठू, आउ आइ बैठू त। कहू चौपट बौआ। हाँ कहू ना। की है हाल खबर? आब तऽ देखै छी पहिले जेका देहो नहि रहि गेल, मोटा के राठा भऽ गेल छी, कुछो होइया की? कथी कहू भौजी, हमरा तऽ कुछ कहलो ने जाइया कैला? आ कहल बिना रहलो ने जाइया। आँय आँय काका, कोन ऐसन बात हो जे कह में लाज लगै हो? बात तऽ कोनो खास न। तखन भौजी अगल बगल में कोई बैठल तऽ नहीं ने हवे? नहीं बौआ, कोई न है। रुको, केबाड़ी बंद कर। जा, केबाड़ी केला बंद कर देलियै? नहीं बुझै छियै भौजी, आइ काल्हि कहानो देवालो के कान होइ है, तही दुआरे भौजी केबाड़ी बंद कर देलियै या। अच्छा आ बुझली। हाँ आ बजू। आइ हो चौपट काका, आँय? जब जे देवाल के कान है त आँखो नाक होतै। हठो घड़ी छोरा आगे उगलैत रहैये। रे मसरबा, कहो ना केहन बात हो, सुनबो तब ना बुझबो। भौजी बात बड़ अद्भुत के है। धुर मसरुआ, कहो ना कोन बात हो, कहबो तब ना बुझबै। जेने तो छ चौपट तेन तोर करनी हो चौपट। स्पष्ट कखन तो तू बजबे नहीं करै छे, त हम केना बुझबो? केना कहू भौजी, अहाँ के सामने में तो हमरा कहितो लाज लगैया। ओ काका, एगो प्याज आनि दै छियो, ओहि मुँहे घूमि के खा ला, सब लाज हटि जेतौ। हाँ देखै छी भौजी, तही से लोग कहे है जे आइ काल्हि के धिया पुता कहाने बप जेठ होइ है। हाँ हाँ बौआ, तखन की भेलै? भौजी तखन कान अहाँ अपन बंद कऽ लिअ तब हम कहब। जाहो चौपट, नामो चौपट आ कामो चौपट। नहीं कुछो बजबो कर लिया, नहीं हम कुछो सुन लिया आ काने हम बंद कऽ लू, कुछो तऽ निकललक तऽ हाइए लाने। अहाँ कहू ना, हम सुनऽ चाहै छी, कहू ना। भौजी तू तऽ लाख में एक छे भौजी, गोर लगै छियौ भौजी। रे कुरपुट्टा, लाख में तऽ हम एक छी है, तू कह की चाहै छै से कह ना। ओ चौपट काका, तोरा तऽ तभिए कहलियो हो, एगो ढेरी प्याज खा ला, सभे राज हटि जेतौ। भौजी आब अहाँ आँखो बंद कऽ लिअ। दूर कर फुट्टा, तोरा जेहन मूर्ख हम कहीं नहीं देखलियो। ले कोरिबा रह, तो हम जाइ छी। भौजी बैठू ना। तू कुछ बजबे नहीं करै छै तऽ हम कथी बैठू? बजबै, बैठू ना, बजबै। भौजी एकटा बात कहू सुनि ले, हम तऽ मूर्ख छी है, लेकिन हमर बात बानर के नंगरी जकाँ घूमल रहे, से बात तू बुझि ले। राख बदर खसुआ तू अपन बात अपने, अब हम जाइ छी। गे भौजी बैठ ना। एकर मतलब भौजी हमर दुख है दुनिया में कोई नहीं बुझते न। जुंडा हा, बात तऽ बड़ बनबे जानै छै। भौजी आब अहाँ अपन मुँह बंद कऽ लिअ। रे जुंडा हा, तू हमरा महात्मा गांधी के बानर बुझै छै? हाथ बंद कऽ लिए तऽ कान बंद कऽ लिए तऽ मुँह बंद कऽ लिए। भौजी तऽ आब अहाँके सुना दै छी की। रे मोगियाबा, तू तऽ हमरा नाकक नाक में दम कऽ के धऽ देले, कोन हमरा पाप लागल रहे जे तोरा बजा लेली। भौजी तऽ आब अहाँ सुनिए लू। भौजी हम दू भाई छियै आ हमरा दुनू भाई के मुँह कान सब चीज एके रंग है। अहाँके भाई के नाम की है? भौजी हमर नाम है चौपट आ हमरा भाई के नाम है पोपट। काका हो। आँय? बाबा आ दाई तो बड़ सोच के नाम धैने हो, चौपट तो पोपट। देखे छी भौजी केना बजे हो, अखनी हमर धिया पुता रहते तब पपहिया से हम भेंट करा देती। रे मचरुआ, बापे बुझ के तो तोरा कहबे कैलको, तो तू ओकरा पर कैला के कोनो आई छी? अच्छा तो ई बात बताओ, दुनू भाई में सज्जन के छी? भौजी दुनू भाई में सज्जन छी हम भौजी, मुदा एकटा अजगुत के बात है भौजी। कोन बात? भौजी जहिया हम पढ़ै छलियै तहिया पढ़िए हम, परीक्षा दिए हम आ पास भऽ जाइ उ। तखन? तखन कथी, काम करी हम आ नाम कमाइ ओ। ओतबे नहि, काम करी हम नाम कमाइ ओ, पाइ कमाइ हम आ खर्चा करे उ। अरे तो केना बुझि गेलही, तोहर तऽ जन्मो नहि भेल रहौ। तू कहा ना बात सही है कि नहीं? अरे बात एकदम सही हो भौजी, ओतबे बात नहीं, कोनो कोनो निमन निमन चीज बाजार से कीन के आनी हम आ खाइ वो, दूध दही लाबी हम आ पी ले उ, धोबिया लग कपड़ा धुआ के आनी हम आ पेन्ह ले उ। आ बौआ तखन? तखन कथी भौजी, मक्खन खाइ वो आ मही पीबी हम। आ तखन बौआ? तखन कथी, नया नया कपड़ा सिया के आनी हम आ पेन्ह के चलि जाइ उ, केकरो बिगाड़ कऽ दे उ आ मारि खा ली हम, बौसरी कीनी हम आ बजाबे ओ, बैंक जाइ हम आ पैसा गने ओ। तखन बौआ? तखन झगड़ा करे ओ आ मारि खा ली हम। आ तखन बौआ? तखन कथी, झगड़ा करे ओ आ मारि खा ली हम। बढ़िया अहाँके बात, हँसी वाला बात है ये बौआ। अहाँके ओहिना हँसी लागैए। तब कहै कि हमर बात के पतिएतै, अहूँके विश्वास नहि होइए ने? आ ओहिना अही जकाँ हँसे ओ आ कानी हम। आ तखन बौआ, तखन की भेल तऽ? तखन कथी होतै, जाड़ा महीना में सिरक ओरिया के धरी हम आ ओढ़ि लै ओ। आ तखन की भेल तऽ? तखन खजूर पर चढ़ी हम आ तारी पी लै ओ। बड हँसी लगे ने? तखन की भेल तऽ? तखन की होतै, पाइ खर्चा करे उ आ बाबू पीटे हमरा। तोरो हँसी लगे ने? हो तो हम कथी करियो, तू बाते एहन करै छा। बात एहन करे छै, हमर बात के पतिएतै? हम कहलियै भौजी पतिएतै कहू। अब काका आरो की भेलो? आरो कते सुनबियौ, कहियो मन खराब भऽ जाय हमरा आ दवाइ खा ले उ, साबुन कीनी हम आ लगा ले उहे। हाँ अरे बा, फेर तू केना बुझि गेलही? बुझते नहि तऽ अहाँ जेना जेना बजै छी तेना बुझि गेलक हँ। तू ही नहीं कहलो बाप रह पेट में आ पूत गेल गया आ हमरा लागि गेल माया, तही से हम कहै छियो कि ने। हाँ बौआ, तखन की भेल? तखन की कहू भौजी, बाजार में से गमकौआ तेल कीन के लाबी हम हाँ आ लगा के छमकाबे ओ। तखन बौआ? ओतबे कहाँ भौजी, अगुआ आबे हमरा पर आ पसंद कर ले ओकरा। तखन कथी, तखन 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 तऽ बुझबे करै छी, बियाह केली हम आ जेहन ऐसे बजै छै इहे ने कहबी हे, बियाह कैले तू आ सुख कैलको तोर भाई। ओहो, तू केना बुझि गेली भौजी? हम बुझै छलियै हमर बात भौजिए बुझतै। चुप मंग मेहरा, तखन और की भेलो? तखन कथी आरो बुझबै भौजी, एक दिन एहन भेलै जे मरलियै हम आ दाह संस्कार कऽ देलकै ओकरा। वाह काका वाह, जेहने नाम आ तेहने काम। पूरा चुप। देखै छी भौजी छौड़ा के कथी कहियो, जेहन चौपट नाम होते हैं न चौपट होइयो। जोरे मुझे सा जो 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 हमरा बहुते काम है। तू जो न घरे तू जे करबे तू आ फेर उभो तू कथी निकलती जो जो जो। और रुका हो काका, रुका रुका, चाय पी ला तो जइया। न पीबो हम चाहता, हम जाइ तो घर। है रुका ना, चाय कहीं पीला ना तो जइया ना। नहीं पीबो, जाइ छी हमरा जाइ दे। है रुका ना, एक के राती में तो भइए जातो। अरे तू हमरा सिखबै छै, अखनी कतौ भेले ने हो, आचो ने फुकायल हो, आ चाह पी सिखा। ओ काका रुका ना, माय बच्चा बना लेलकै तोरा तो ओहने तो। कहाँ बनेलको हो? हे बैसा ना। अच्छा ले बना लेलकै। बनिया हमहूँ चाह पिए लै छी। कहियो कोई चाह पिएला तऽ कहबे ने करैया। भौजी के हाथ के चाह हमहूँ पिए लै छी। ई छोड़ा हमरा रोकि लेलक। अच्छा कहियो चाह पीनू ने छी, आइ पी लै छी, केहन लगे है। ला ला पिए लै छी आइ तोरो चाह। कहियो ला हो काका ला। अरे बहुते जल्दी बना देने छी। बहुते लौलिया। हे कहीं के छो पीला ना। अब रे ने पीबो तोहर चाह। कथी भेलो? मुँह पाकि गेल। आइ हो तऽ चाह पी तू रहि के अथी एके बेर पिए लगे आइ। बुझै छियै तू दुनू माय बेटा हमरा जिसका वेला लागल छ, ठोर पकवे लागल छ। ओ सब तोरा कहै छौ जेहन चौपट तेहन पोपट। ने पीबो तोहर चाह। ई पिए के मतारी बेटा हमरा पी रहल है। वाह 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 मस्त, क्या बात है। ओ सारा फेसबुक की चीज है यार, पूरा दुनिया घुमा दी है। ओ क्या बात है। ओ हाँ हाँ रे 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 इन देख ना, ये नहीं देख ना, उधर पकड़ ले उधर ऐसो तोरा खेत के कोबी से कटल को। हां ये छोरा हो, ये कटले हो की चल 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 पकड़ पकड़। ए रे रुक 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 रुक, जा जा से तू कट देला। तू कोबी केला कट लिया खेत में क्या? ये छोरा। हां हम कत कोबी कट लिया। तू कोबी केला कट लिया के खेत में क्या? हमने कोबी कट लिया तू ये कट लिया, तू है डाले है सेम तोरे। मार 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 मार, रुका ना रुका ना, काहे के काहे के कोबी कट, कोबी कोबी कट बे। हमने कट लिया, काहे के कोबी कट बे। हमने कट लिया, कोबी कोबी कट बे, कोबी कट बे। हमने चलिया क्या कर रहा है? हमने कट लिया, हमने कट लिया, कट लिया, हमने क्या कर लिया? हमने सट के एगो मुंह कान हमर भाई के है, हम कटने कट लिया। तो भाई के तो तोरे का मुंह है? हां उहे होता कहूं कटने। तू तू भाई छी से? हां तो तोरे का मुंह है ओकर? हां बोली से झूठ बोली से। नहीं नहीं सच सच कहै छी, सच कहै छी। तूने छी हमने कटने छी। जा हट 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 उठ जा उठ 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 चल चुपचाप तू ऐसे निकल जा। बेकार पीट दे सार सब जकरा जखनी मन भऽ गेल से कह देलक। कहै छियै हम, हमर बात कोइ नहि पतिएतै। आ भेलै ने, चोरी कऽ लेलकै उ आ मारि खा लेली हम। मुँह पाकि गेल चाह पीली तऽ। कहै छियै तऽ कोइ हमर बाते नहि विश्वास करै है, सब गलती करे उ, आब पकड़ा जाइ छी हम। हम की करू आब? चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया।